जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन बाबा अजगैबीनाथ अर्थात उत्तर वाहिनी माँ गंगा के एक कलकल धार सुल्तानगंज से और सावन के मास चलि रहल छै और प्रायः दूटा सोमवारी बाबा के भऽ गेल छनि और देश के जतेक शिवालय छै ओहि तमाम शिवालय में जे छै से हर हर बम बम के जय घोष नारासँ या बोल बम के नारासँ पूरा वातावरण अनुगंजित भऽ रहल छै और मिथिलासँ मिथिलाके जोड़बाक लेल हमरा सब ई यात्रा शुरू केलहुँ हेँ जे बाबा अजगैबीनाथसँ अर्थात मिथिलाके सुल्तानगंजसँ मिथिलाके देवघर अर्थात अर्थात बाबाके दरबार तक जे छै से हमरा सब हमरा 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 सब जेबाक कोशिश करब और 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 ओहिके बाद जे छै से हमसब रास्ताके विभिन्न पड़ाव जे छै अलग अलग पड़ाव छै, ओहि पड़ावमे कतऽ कतऽ कवरिया सब रुकै छथि आओर केहन तरहक एहि यात्राके वृतान्त होइत छै, एहि तमाम तरहक चीजके जे छै से हमरा सब अपने लोकनिक लेल लऽ कऽ अबैत रहब। आओर बाबा अजगैबीनाथ महादेवसँ लऽ कऽ आओर देवघर तरक तकके जे ई 110 किलोमीटरके यात्रा छै, ओहि ओहि यात्राके जे रोमांच छै आओर लाखों लाख कवरिया जे छै से एखन स्नान पूजा कऽ रहल छथि और 24 घंटा 7 दिन या फिर कही जे पूरा सावन लगातार जाहि तरहें बाबाके श्रद्धामे लोकक हुजूम जुटल रहैत अछि, ओ कतहु ने कतहु एहि बातके दर्शा रहल अछि जे हमरा सब कतबो वैश्विक रूपसँ ग्लोबलाइजेशन दिस जाइ, मुदा जखन एहि जगहपर अबैत छी तऽ तकरा बाद हमरा सबके ई प्रतीत होइत अछि, ई बुझना जाइत अछि जे कोन तरहें जे छै से एखनो बाबाके प्रति या फेर सनातन आस्थामे जे छै से लोकक कोन तरहक विश्वास छै। आओर निश्चित तौरपर एहिठामसँ जखन हमरा सब यात्रा शुरू करब तऽ एहि यात्रामे लगभग 110 किलोमीटरमे जे अलग अलग पड़ाव छै, ओहि पड़ावके जे स्थिति छै, ओहिठाम जे कंवरिया सभक उल्लास छनि, ओ विभिन्न रिपोर्टके माध्यमसँ अपने लोकनिके देखायब। आओर सुल्तानगंजके जे उत्तर वाहिनी माँ गंगाके ई कलकल धार अछि, ओहि धारमे अदौ कालसँ हमरा सब जनैत छियै जे मिथिलाके जे कंवरिया छथि, नहि सिर्फ मिथिलाके, जे बाबा देवघर जल लऽ कऽ जाइत छथि, रावणेश्वर महादेव ओहिठाम जाइत छथि, ओ एतहिएसँ जे छै से जलबोझी करैत छथि सुल्तानगंजसँ। आओर तकरा बाद 110 किलोमीटर, 105सँ 110 किलोमीटरके जे यात्रा छै, ओ ओ ओ यात्रा निश्चित रूपसँ एतहिएसँ शुरू करै छथि बाबा अजगैबीनाथके मन्दिर बगलमे। आओर इएह बाबा अजगैबीनाथके पूजा अर्चना कऽ कऽ जल बोझि कऽ एहिठामसँ यात्राके शुभारम्भ होइत छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एहिठाम अयलाके बाद देशके विभिन्न कोणसँ उत्तर प्रदेश, बिहार, सहजहि मिथिला क्षेत्रके तमाम जगह, ओकरा बाद नेपालसँ भारी संख्यामे, पश्चिम बंगालसँ भारी संख्यामे कवरिया एहिठाम लाखोके संख्यामे उपस्थित छथि। आओर एहि यात्राके हमहूँ सब शुरुआत करैत छी आओर 110 किलोमीटर तकके जे सफर हमरा सभक, ओहि सफरमे हमरा सब कोशिश करब जे एकसँ एक जे अद्वितीय या फेर अलौकिक जे हमरा सबके चीज भेटत, तकरा साक्षी बनाबैत हमरा सब चलैत छी देवघर तक। आओर कुल मिलाकऽ मिथिलासँ मिथिलाके जोड़बाक, अर्थात मिथिलाके सुल्तानगंज, भागलपुर जिलाके सुल्तानगंजसँ हमरा सब चलै छी मिथिलाके देवघर तक और रास्ताके जे जे चमत्कृत जे चीज सब छै, तकरासँ अपने लोकनिके परिचित कराबैत छी। चली हमरा सब देवघर तक। हमरा सब अब देवघर के यात्रा शुरू कऽ देने छी। सुल्तानगंज के ई फ्लाईओवर छै और एहिठाम अपने सब देख सकै छियै जे सैकड़ों, सैकड़ों नहि, हजारों के संख्या में एहिठाम कंवरिया आगाँ आगाँ चलि रहल छथि और रास्ता के दुनू कात, हालांकि ई जे सिलसिला छै, रातिमे सिर्फ एक घंटा आध घंटा के लेल मध्यरात्रिमे जलबोझीके कार्यक्रम रुकैत छै और तत्पश्चात पूरा राति कंवरिया चलै छथि। और एखन भोरके लगभग 7 बाजि कऽ 55 मिनट भऽ रहल छै और कोन तरहक भीड़ छै, ओ अपने सब देख सकै छियै। और एहिठाम जे पुलिसकर्मी सब छथि, तिनको सबके बहुत मशक्कत करऽ पड़ैत छनि, कारण ई फ्लाईओवर छै जाहिपर दुनू साइडसँ गाड़ीके एनाइ गेनाइ छै। और एहिठाम जे फुटपाथ छै, ताहिमे कंवरिया सबके लाइनमे लगायल जा रहल छनि। और की सुन्दर नजारा जे छै से देख सकै छियै, जे हम सहयोगी कहबनि जे कनिक देखाबथि। और की बेहतरीन दृश्य छै और एहि दृश्यके साक्षी जे छै से प्रायः हमहूँ सब बनैत छी। और कोशिश हमरा सभक रहत जे 105सँ 110 किलोमीटरके जे यात्रा छै, एहि यात्राके हमसब अपने लोकनिक लेल लऽ कऽ अबैत रहब। और कुल मिला कऽ एहि यात्राके विभिन्न पड़ाव पर हमरा सब रुकब। हमर सहयोगी जे रिपोर्टर्स छथि, ओहो सब अपन रिपोर्टके लऽ कऽ एतथि। और कुल मिला कऽ ई हमरा लगैत अछि जे मैथिली मीडियाके इतिहासमे ई शायद पहिल बेर शायद नहि, ई पहिले बेर भऽ रहल छै आओर खास कऽ ई प्रयोग हमसभ कऽ रहल छी जे मिथिलाके हमरा सब मिथिला तक जोड़ी, अर्थात सुल्तानगंजसँ बाबाके दरबार तक हमरा सब एकटा वीडियो डॉक्यूमेंटके माध्यमसँ अपने लोकनिके ई यात्रा पूरा कराबी। मिथिलासँ लाखों लाख करोड़ों करोड़ आदमी एखन तक यात्रा कयलनि हेँ, मुदा ओकर कोनो कम्प्लीट एकटा डॉक्यूमेंटेशन नहि छै। तऽ हमरा सब कोशिश करैत छी जे यात्राके तमाम जे नीक या फेर चमत्कृत या फेर अद्वितीय जे अलौकिक जे जे किछु वृत्तान्त होइत छै, ओहि वृत्तान्तके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ततेक काल तक हर हर बम बम, जय जय बम बम, जय भोलेनाथ आओर तमाम तरहक नारा जे छै से बगलमे गूँजि रहल छै आओर हमहूँ सब मोनमे एहि चीजके साधैत चलैत छी बाबा दरबार। बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी। एहि श्रावण मासमे सबके इच्छा रहै छनि जे बाबा हमरो बुलावा भेजैत आओर हमहूँ बाबाके नगरी पहुँची। श्रावण मासमे हमहूँ सब एहि यात्रापर छी, बाबा बाबा धाम जा रहल छी आओर सुल्तानगंजसँ 110 किलोमीटरके एहि यात्रामे हमसब आब पहुँच गेल छी तारापुर। तारापुर जे जे दोसर पड़ाव छियै, कमरथुआ सबके दोसर पड़ाव छै। पहिल पड़ाव जे छै से असरगंज छियै, लेकिन चर्चित पड़ाव जे छै से तारापुर छै। एतऽ कमरथुआ सब काँवर डोलाबै छथि, सुस्ताइ छथि। 20 किलोमीटरके लगभग दूरी छै सुल्तानगंजसँ आओर ताहिके बाद फेर एतऽसँ काँवर उठा कऽ कमरथुआ सब अहिना फेर विदा होइ छथि। देख सकै छी अपने सब जे जे हुजूम छै कमरथुआके, ई देख कऽ पता लगायल जा सकै छै जे एखनो लोकमे कतबो मॉडर्न भेल जाइ छै, ग्लोबल भेल जा रहल छै दुनिया विश्व, लेकिन एखनो जे छै लोकमे जे धर्मके प्रति, भगवानके प्रति जे श्रद्धा आओर आस्था छनि तकरा केओ नकारि नहि सकैत अछि। आओर अपने लोकनि देखे सकै छियै जे कतेक हुजूममे लोक, हमरा लागैए कि लाखोके तादाद छै एतऽ आओर लोक एतऽ जा रहल छै। छोट की छोट की पैघ की बच्चा की बूढ़, मतलब लगभग सब गोटे देख कऽ ई आश्चर्य लागि जायत कि जे अनदिना लोक जे 1 किलोमीटर नहि चलि सकैत अछि से ई 110 किलोमीटरके यात्रा एतऽ लोक आरामसँ तय कऽ लै छथि। आओर एकर पाछाँ बस एके एके गोटाके महिमा छनि, से छनि महादेवके। कतऽ घर छै? भागलपुर नगोछियाल। भागलपुरसँ एलियै? नगोछियाल। जल कहिया चढ़ेबै? सोमवार को। सोमवार को। कए सालसँ आबै छियै? आब 10 वर्ष आबि रहल छी। 10 वर्ष। मनोकामना की लऽ कऽ जाइ छियै बाबा के नगरिया में एते दूर से? दर्शन करै लए जाइ छियै बाबा के। दर्शन करऽ लए। तब पैर नहि दुखाइ छै? जे 1 किलोमीटर लोक नहि चलि सकैया से एतेक 110 किलोमीटर? बाबाके सब कृपा बाबाके छै। सब बाबा के कृपा छै। नहि बाबा घिचने जा रहल छै। देख सकै छियै जे कहि रहल छथि सब बाबा के कृपा छै आओर 110 किलोमीटरो कम भऽ जाइ छै। की नाम छै, कतऽ से एलियै? दोसरा से, बेगूसराय जिला से। बेगूसराय जिला से। कहिया जल चढ़ेबै? सोमवार के। सोमवार के। कै साल से आबि रहल छी? 6 साल भेलै। तऽ चलऽ मे तकलीफ नहि होइ छै रौद मे? एते कड़क रौद छै, एहि बेर तऽ पानिओ नहि भऽ रहल छै। की करबै, बाबा के महिमा अपरम्पार। बाबा के महिमा छै, ओहिमे नहि बुझाइ छै ने? नहि। बोल बम बोल बम, बाबा नगरिया दूर है, बाबा नगरिया दूर है, हर हर महादेव। बोल बम बोलो बम बोल बम बोल बम। मिथिला मिरर संग बाबा धाम के यात्रा में हम सब अब चारिम पड़ाव पर आबि गेल छी। जिलेबिया मोड़ छियै ई, और एहिसँ पहिले जे छियै से कुमरसारि पड़लै। और एहि देख सकै छी अपने सब जे कमरथुआ सबके जे भीड़ छै, जे तादाद छै से लगातार 50 किलोमीटर लगभग जे यात्रा छनि से तय कऽ चुकल छथि, लेकिन तैयो जे छै जे हिनका सबके जे एनर्जी छनि, जे शक्ति छनि आओर जे हिसाबसँ ई सब पूरा एकदम फॉर्ममे छथि से अपने सब देखे रहल छियै जे 50 किलोमीटर पैदल एलाके बावजूद एखनो तक जे हिनका सबमे उत्साह छनि। आओर सबसँ नीक चीज ई होइ छै जे कतबो किलोमीटर चलि रहल छथिन तऽ असीम कृपा महादेवके रहै छनि। आओर ई जे जिलेबिया मोड़ छै से बता दी कि जे जहिना जिलेबिया नाम छै तहिना ई मोड़ काटि कऽ बनायल गेल छै, अपने सब देख सकै छी। आओर ई जिलेबिया पहाड़के काटि कऽ ई रास्ता बनायल गेल छै। कम कांवरिया सबके, कमरथुआ सबके जे पथ छनि से मेन जे हाईवे छै ताहिसँ कनि अलग छै, एहि साइडसँ गेल छै ताकि ओसभ आरामसँ चलि सकथि, गाड़ी वाहनके सेहो दिक्कत नहि होइ। वाहन चालक सब सेहो आरामसँ जा रहल छथि आ कमरथुआ सब सेहो जा रहल छथि। देख सकै छी अपने सब जे बहुतो गोटेके पैरमे जे छै से आब 50 किलोमीटर चललाके बाद आब किछु बैंडेज वगैरह सब लागि गेलनि हँ, कियाकि 50 किलोमीटर मायने राखै छै चलनाइ। की नाम छै? शोभन बाउरी। कतऽसँ एलियै? बंगल से, बंगल से हम। बंगाल से। जल जल मतलब सोमवार का चढ़ेबै ना? हाँ, सोमवार के चढ़ेंगे। कतेक साल से आबै छियै? 8 साल हो गया। हाँ, हम लोग को जो बम है ना वो लोग को 14 साल हो गया। हम लोग वहाँ से करीब 100 आदमी आते हैं, 8 गाड़ी लेके आते हैं। पैर नहीं दुखाई छै? पैदल चलाते हैं सब बम, हम लोग पैदल जाते हैं। पाए व्यथा है ना तो हटते? व्यथा है, बाबा अच्छे तो अच्छे। बाबार कृपा अछि। देख सकै छियै जे कतऽ कहाँ घर कतऽ छै? मेहदीगंज। सब मतलब सुल्तानगंज से जल भरल? हाँ, सुल्तानगंज। चढ़ेबै? बस सोमवारी जल, सोमवार को दो। हाँ। कै साल से आबै छी? हर साल आबै छै। हर साल आबै छी। हाँ। तऽ पैर नहि दुखाइ छै बाबा के मतलब एते बाबा किलोमीटर के दाम पे जाए पैर ना लगाए। बोल बम, बोल बम, बोल बम, क्या बोलोगे? बोल बम, बोल बम। छोट छोट रोड़ी गरैया यो बाबा हमरा चलो ने जाइया, एक मन होइया कावर डोलाबी और छन मन होइया जे डेग बढ़ाबी। यह स्थिति जे छै से सुल्तानगंजसँ सुइया पहाड़ तक पहुँचैत पहुँचैत कमरथुआ सबके भऽ जाइ छनि। हमसब एखन दो आबि गेल छी जिलेबिया मोड़सँ, जे छै से एतऽ सुइया पहाड़के जे ई दोसर पाँचम पड़ाव छै ताहिपर। आओर देख सकै छियै जे हमरा सङ्गे जे सङ्गमे चलि रहल छथि हुनका चलल नहि भऽ रहल छनि। कतऽ घर छै? पटना। पटना से एलियै तऽ मतलब पटना से कै साल से आबै छियै? 2 साल हुआ। 2 साल से सुल्तानगंज से जल भरलियै? जी। सोम दिन चढ़ेबै? बेस एतवार के। तऽ कोनो कोबला छलै या अहिना? क्या चीज? कोबला छलै, मन्नत छलै कोनो कि अहिना? नहीं, ऐसी अहिना। बोल बम, बोल बम, बोल बम। घर कतऽ छै? घर गाजीपुर जिला। गाजीपुर जिला। कितने साल से आते हैं? हम बहुत साल से हो गए, 5-6 साल। तो अब इतने उम्र में आने में पाँव नहीं दुखता है? हमार ना दुखाला, हम उनकरे पर रहिला। बाबे के कृपा पर। हाँ, उनकरे भरोसा है। तऽ आबि जाइ छियै, दिक्कत नहि भऽ रहल है? ना, दिक्कत हमके ना भेल है। तऽ आब आगू आबैत रहबै कि नहि? आबैत रहब, जे जितना सपरी उतना आई। आबिते रहबै। उनकर जितना देर दिया पावर उतना देर तक हम आए। जते देर पावर देने रहत। एना बेर तऽ हम नतियो अपन लेके आ गेल बनी। अच्छा, नतियो के लऽ के आबि गेल। हाँ, ओहू के कांवर धरा देले बनी, मकोल लेके चल। तऽ बाबा के कृपा रहतै तऽ आबिते रहबै। हाँ, ऐसे ही। देख सकै छी अपने सब जे, देख सकै छी अपने सब जे कि कहि रहल छै जे जाबे धरि बाबा के कृपा रहतनि ताबे धरि हम आबिते रहब, चाहे ओ बूढ़ होइत या फेर केओ। कतऽ घर छै? पटना। पटना। कै साल से आबै छियै? फर्स्ट साल। पहिल साल छियै। दिक्कत नहि भऽ रहल छै? बहुत, पाँव में एकदम दर्द समूचा एकदम। लेकिन बाबा के कृपा छै तऽ बाबा के कृपा, हाँ, पहुँच जेबै। सोम दिन जल ढारबै। अहाँके घर कतऽ छै? कंगरसराय। अहाँके दिक्कत नहि भऽ रहल छै? नहीं, कौन साल? मने बाबा के कृपा रहै छनि तैं। हाँ, बाबा के कृपा रहेगा जब तक हुए देह में ताकत रहेगा जब तक आवेंगे। बाबा के कृपा रहतनि जाबे तक और देह में जाबे तक ताकत रहतनि ताबे तक जे छै से आबैत रहब। और इएह कहनाम छनि कमरथुआ सबके। और जायज छियै जे ई वएह महादेव छिया जे भक्त लए जे छै भक्ति में पृथ्वी लोक में आयल छलथि हँ। और विद्यापति जे हुनकर भक्त छलखिन, जे बड़का हुनका भक्ति में लीन रहै छलखिन, हुनका लए ओ अपन स्वर्गलोक छोड़ि कऽ पृथ्वी लोक पर आबि कऽ हुनकर सेवा केने छथि। तऽ ई वएह महादेव छिया जिनकर भक्ति में लीन भऽ कऽ लोक 110 किलोमीटर जे छै से चलि रहल अछि और ताहिके बावजूद जे कोनो दिक्कत कोनो कष्ट नहि बुझा रहल छनि। घर कतऽ छै? यूपी। हाँ। दिक्कत नहि भऽ रहल अछि चलऽ में? नहीं नहीं। कै साल से आबै छियै? बस पहिला साल। पहिल साल छै। तऽ बालो बच्चा हेतै? हाँ, सब बाल बच्चा घर के घर पर छोड़ के हाँ। एलियै। कलकत्तासँ कहबे केलथि हँ, कलकत्तासँ आयल छथि पूरा टीम, केओ कतहु आओरसँ, लेकिन बाबाके लेल जे श्रद्धा छै से सबमे एक रहै छनि। आओर एहि बाबा धाम पहुँच कऽ जल ढारऽके जे जल चढ़ाबऽके जे एकटा उत्सुकता रहै छनि से सबमे लगभग रहै छनि। तऽ मिथिला मिरर संग जे ई यात्रा छै बाबा धामके, सुल्तानगंजसँ लऽ कऽ बाबा धाम बैद्यनाथ धाम तकके अपने लोग हमसब पूरा केलहुँ। आओर अपने लोकनि सतत हमरा सबके संगे छी आओर जतेक रास ई यात्राके पूरा अपने लोकनि देखी आओर कमेंट जरूर करी जे ई धार्मिक यात्रामे अपने लोकनिके केहन लागल मिथिला मिररके संग। तऽ हमरा सब संगे एहिना बनल रहू। ताबे धरि लए जय मिथिला।